लड्डू के गप केलखिन तऽ हमर कनिया एक दिन कहलकै जे ये आइ मोन होइया कि जे लड्डू खैतौं। हम कहलियै दुबे जहने मुँह तेहने स्वाद। आइ ये लोक बर्फी खाइया, लोक रसमलाई खाइया, रसगुल्ला खाइया, अहाँ खेबो करब तऽ लड्डू। आइ मोन होइ छलै दो क्यों लड्डू खाब से बाजू तऽ बूंदी वाला। हम कहले अच्छा ठीक छै, हम कोचिंग जायब ने तऽ हम लेने आयब वापसी में। हमरा कहले तब तक तऽ मुँह के स्वादे खराब भऽ जेतै, से एखने मंगा दे। तो हम कहले अहाँ खातिर हम रौद में जरै लेल नहि जायब। तऽ हमरा कहलक आब कोनो लोक जाइ छै दोकान पर में, आब तऽ मोबाइले पर में डायल करै छै तऽ घर पहुँचा दै छै। हम कहले ओ ई टेक्नोलॉजी अहूँ तक पहुँचल छै। तऽ हमरा कहलक अहाँके की बुझाइया, हमहूँ ग्रेजुएशन केने छी। हम कहले बिल्कुल ठीक बात। हम नंबर लगेलिए, उम्हर से एकटा लड़की के फोन एले, मिठाई के दुकान में आपका स्वागत है, मिठाई के लिए कृपया 1 दबाएं, नमकीन के लिए कृपया 2 दबाएं, हलवा के लिए कृपया 3 दबाएं, मावा के लिए कृपया 4 दबाएं। हम 1 दबा दिलिए मिठाई। फिर उम्हर से कहै छै लड्डू के लिए कृपया 1 दबाएं, रसगुल्ला के लिए कृपया 2 दबाएं, रसमलाई के लिए कृपया 3 दबाएं, मावा के लिए कृपया 4 दबाएं। हमर कनिया के फरमाइश रहे लड्डू, फिर 1 दबा दिलिए। उम्हर से फिर कहै छै लड़की बूंदी के लड्डू के लिए 1 दबाएं, बेसन के लड्डू के लिए 2 दबाएं, मावा के लड्डू के लिए 3 दबाएं, मोतीचूर के लड्डू के लिए 4 दबाएं। फिर हम 1 दबा दिलिए, क्या कि हमर कनिया के फरमाइश रहे बूंदी के लड्डू 1 दबेलिए। जखने कि फिर उम्हर से कहै छै 1 किलो के लिए 1 दबाएं, 2 किलो के लिए 2 दबाएं, 3 किलो के लिए 3 दबाएं, 50 किलो के लिए 4 दबाएं। एहि बेर भाई हमरा से भऽ गेलै गलती, नहीं 1 नहीं 2 नहीं 3, डायरेक्ट 4 दबा देलिए। जखने 4 दबलै घरवाली के कहलिए ये जुलूम भेल सखी। हम कहलिए बाप रे बाप 50 किलो लड्डू बुक भऽ गेलै, अहाँ खाती भरि गाम खेतै। हमरा कहलक फोन काट, हम लप दप फोन काटि देलिए। 10 मिनट के बाद फिर वो लड़की के फोन अबै छै, सर आपने 50 किलो लड्डू का ऑर्डर दिया था, अपने घर का एड्रेस बताएं। हम कहलिए नहीं मैंने मैंने फोन किया था। लप दप फिर फोन काटि देलिए। फिर 10 मिनट के बाद वो लड़की फोन करिए, सर आपने अपने घर का एड्रेस नहीं बताया, 50 किलो लड्डू का आपने ऑर्डर दिया था। हम कहले कि मैडम मैंने फोन ही नहीं किया। तो नहीं नहीं आपने फोन किया था। हमर कनिया कहलकै फोन काट ना, कथी बकवास में लागल छी। हम लप लप फोन काटि देली। हमरा फिर 5 मिनट के बाद वो लड़की का फोन अबै छै, सर आपने अपने घर का एड्रेस नहीं बताया। हम घरवाली के कहलिए ये आप ओना नहीं मानत, एकरा से पिंड छोड़ाबै लेल कुछ करऽ पड़त। हमरा कहलक तक कुछ दिमाग लगा दियौ। हम कहले ठीक छै। जखने फेर एले लड़की के फोन, हम कहले कि मैडम सुनिए मैंने फोन ही नहीं किया। तो नहीं इसी नंबर से फोन आया था। हम कहले मैडम सुनिए हम कुल 15 भाई हैं, पहला से बात करने के लिए कृपया 1 दबाएं, दूसरा से बात करने के लिए 2 दबाएं, 4 तक पहुंचलिए कि उम्हर से फोन काटि देलकै। हम कहलिए जो भाई दुनू के मन रहि गेलै, कनियो हमर लड्डू खा लेलक आ ओहि मोटकियो के मुंह में। हँ बड़ा होइ छै कॉल सेंटर वाली सबसे। एगो के बियाह भऽ गेलै कॉल सेंटर वाली के, ओ बेचारा गेलै, जखने कोबर घर में गेलै कनिया के पूछलकै जे आपका नाम क्या है, तो लड़की घोघे तर से कहै छै नाम जानने के लिए कृपया 1 दबाएं। ओ कहलकै भाई तो बता से हमरा पाग पल्ला पड़ि गेल, 1 दबाएं 2 दबाएं 3 दबाएं। तो भाई ताहि दुआरे कॉल सेंटर वाली से कखनो बियाह नहीं करब, नहीं तो ओ खाली कहत जे 1 दबाएं 2 दबाएं। हाँ हाँ हकीकत छै। ओ बड़ा सुंदर बड़ा मोबाइल पर में हमरा छेड़ब तऽ हम हो बहुते चीज आइ काल्हि देखै छियै लोक के आब मुँह से नहि बतियाइ छै, आंगुर से बतिया टिपिर टिपिर करैत रहत। हमरो आदत लागल या चैटिंग करे के। एक दिन अहिना चैटिंग करैत करैत कनिया के कहलिए ये जलखै बनलै, हमरा कहलक हाँ। हम कहलिए निकालि के दिअ। वो बेचारी टेबुल पर में निकालि के देलकै। हम चैटिंग करिते करिते एना के हाथ बढ़ेलिए, रोटी तोड़लिए, डुबेलिए, मुँह में देलिए, कोनो स्वाद नहीं। हम घरवाली पर बमैक गेलिए। हम कहलिए ये राशन वाला के 20-20 हजार रुपया जाइ छै, अइले नहि नून बुझाइए, ने हल्दी बुझाइए, ने मसाला बुझाइए, ने बनै छै दालि तरकारी। घरवाली किचन में से निकले, हमरा हाथ से मोबाइल छीन लेलकै, कहलकै अहाँ तक देखियौ तऽ पहिने ठीक से, अहाँ दालि तरकारी में डुबा के खेबै तब ने स्वाद पता चलत, अहाँ तऽ तखन से पानि वाला गिलास में रोटी डुबा के खा रहलियै। तऽ सरकार हो चैटिंग बड खा। अरे हम एकटा लड़की के देखलियै, हम दाढ़ी बनवा रहल छी नाई के दोकान में, एकटा लड़की के। ओना तऽ दिल्ली में सरकार कपड़ा जे पहिरे छै ओतऽ के धिया पुता सब बुझायत महादरिद्र के परिवार के बच्चा छै। हे एतऽ दरक्का लागल, एतऽ बुझायत कुकुर चांगुर मारि देने छै, एतऽ लागल केओ हबैक लेने छै, एतऽ लागल दर्जी के कपड़ा घटि गेलै। एहन एहन कपड़ा पहिरने रहै छै, ओहो लड़की एहने पहिरने रहै, एतऽ नोचल ओतऽ फाटल, ओ टिपिर टिपिर करैत जाइत रहै। रास्ता पर में कुकुर रहै पड़ल, ओकरा नांगरि पर में लात पड़ि गेलै। जखने नांगरि पर लात पड़लै, कुकुरो एतेक होशियार रहै जे घुमा कऽ ओतहि धलकै जतऽ जींस फाटल छलै, गुद्दी समेत पार कऽ देलकै। हम खूब जोर से हंसलहुँ। हमरा पूछैया हजाम जे की भेल भैया? हम कहलियै देखियौ फटलावा कपड़ा आइ के बाद ओ नहि पहिर सकैया, कुकुर ओतहि देलकै जतऽ फाटल छलैया। हँ, तऽ ताहि दुआरे सरकार एहन कपड़ा नहि पहिरी। ओना मोबाइल के बात करै छी तऽ बड्ड खराब चीज छै, नीक चीज तऽ छैहे लेकिन खराबो चीज छै। एगोटा के कनिया के नौकरी लगलै जयपुर में, वो अपना घर वाला के मैसेज केलकै जे मैं सही सलामत पहुंच गई हूँ, कुछ दिन में आपको भी बुला लूंगी। ओ मैसेज ओकरा घर बदला घर वाला के बदला में दोसर के मोबाइल पर पहुंच गेलै। ओ बेचारा अपना कनिया के शमशान से डाहि के अबैत रहे, कन्हा पर कुल्हेर, मोबाइल पर में मैसेज एलै जे मैं सही सलामत पहुंच गई हूँ, कुछ ही दिन में आपको भी बुला लूंगी। अहाँ कल्पना कऽ कऽ देखियौ जे ओहि बेचाराके ऊपर की गुजरल हेतै। कुल्हेर लेनही ओतहि टकि गेलै ओहो। बोल वृंदावन बिहारी लाल की। तऽ हाय रे मोबाइल। हो, हमर एकटा मित्र छथिन डॉक्टर साहब, आ मोबाइल पर छेड़ देलहुँ तऽ सुनैत रहू, राधे नाम छै हमर। ओ डॉक्टर साहब बोर्ड टंगने छथिन जे हमारे यहाँ कोई भी पेशेंट आए तो कृपया मोबाइल की भाषा में बात करे। हम एक दिन हुनका घर पर गेलिए, दुनू बेटा निकलले, एकटा के पूछले की नाम छौ रे? हमर नाम ओप्पो। ओप्पो नाम तोहर? दोसर के पूछल रे तोहर नाम? हमर नाम भैया, हमर काका वीवो वीवो। हम कहलियै बड़ सुंदर। तब तक में डॉक्टर साहब निकललखिन। कहलियै डॉक्टर साहब प्रणाम, बड़ सुंदर दुनू बेटा के नाम रखने छी, मोबाइले कंपनी। आहा राधे भाई, अहाँके तऽ बुझलियै हमरा मोबाइल से कतेक प्रेम यऽ। हम कहलियै भौजी के नहि देखै छी, तें ओतऽ नहिरा गेल छै। हम कहलियै की बात? तऽ सैमसंग आबऽ वाला छै। एतबे में एकटा छौड़ा लुढ़ियाइत पहुंचले, डॉक्टर साहब लप दऽ ओकर पेट पकड़लखिन, बताइए आपके इंस्ट्रूमेंट में क्या प्रॉब्लम है? वो छौड़ा हमरे सनक अगत्ती रहे, कहलकै डॉक्टर साहब हमर इनकमिंग ठीक यऽ, आउट गोइंग खराब भऽ गेलैए। हँ, भोर में गेल छलियै तऽ हल्का फुल्का वाइब्रेशन के संग रिंग टोन तऽ बजलै लेकिन कॉल नहि भेलै डॉक्टर साहब। डॉक्टर साहब कहलखिन ठीक छै, तोरा 3टा एसएमएस के पुरिया दै छियौ, भोर दुपहरिया साँझ खइहे आ जखन पूरा कॉल हुअ लागतो एकटा हमरो कऽ जइहे। जी, तऽ ई मोबाइल छै सरकार बड्ड नीक चीज छै तऽ बड्ड खराबो चीज छै। बड़ा सुंदर अहाँ सब सुनि रहल छी। एक बेर चाहब, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार अपने लोकनि के। पाली के कृष्ण पूजा समिति के आभार प्रकट करै छियनि जे हमरा सनक छोट छिन मैथिली के सेवक के अहाँ सबक बीच आनि आइ हमहूँ अपना आपके धन्य महसूस कर रहल छी।